ए जन्माष्टमी बढ़िया से भेल ना? बढ़िया से अहाँके एहि बेर जे खेलक है आब मूर्ति जे अने रहा ओ भाईजी। हाँ, की? हमर बाबा 500 रुपया मारि देलक, 490 रुपया दियौ। 490 पहिले देखऽ दे। की बहुत फेसबुक आईडी बनाबै छी ई बात? की भेल? ई कथी देखै छियै? दियौ ने। अरे पहिले देखऽ दे, पहिले मैसेज आबऽ दे। आइ काल्हि लोग गलत तो मैसेज भेज दै छै। बैलेंस मिलबऽ दे हमरा जे बैलेंस शो की नहि छौ। बड़ा बेचैत रहल, बड़ा परेशान भऽ के देख रहल छी, की भेल यौ? अरे आइ काल्हि नकलियो मैसेज कऽ दै छै लोक। अरे देखू देखू। बुझलियै, ओहि लऽ कऽ एहि बेर घटना हमरा घटि गेल नहि पर मे। ई जे आयल है पाइ लेबऽ ला, पाइ एकरा आयल छै से? वएह ने देखै छी की भेल एक बेर। बड़ा गौर से देखै, टाइम लगै छै पाइ देखऽ मे। अरे की भेल एक बेर से बुझल है? की? जे अहाँके अथी हमरा मैसेज कऽ देलक जे एक आदमी जे हम अहाँके अकाउंट पे एते रुपया भेज देलहुँ आ हम तुरंत कनि बिजी आ हम देखलियै नहि मैसेज ठीकसँ। केना कऽ ताहिके बाद फोन केलक सबसँ पहिले जे कि नंबर दोसर आ आवाज अहाँके जेना अहाँ बजै छी तेनाहिते से आवाज दोसर छलै अहाँके, लेकिन आवाज बुझियौ अहीं जाइत बाजै छै। आ अहाँ कहलक जे भाईजी, अहाँके अकाउंट पर हम 6000 रुपया भेज देलहुँ हन, अहाँ जे छै से कनि हमर यूपीआई नहि काज करी, अहाँ हमरा भेज देबा ओ 6000 के। हम कहलियै ठीक छै, भेजबा दो। 6000 के मैसेज भेज देलक। हम धरफड़ में छलहुँ, नहि देखलियै। थोड़ी देर बाद फेर फोन करियै जे दोसर नंबर पर कनि भेज दियौ, तो जते भेजने रहियै ओ भेज देलहुँ। आ जहन बाद मे अकाउंट मिलबै छी, अथी करै छी, तऽ पाइए नहि आयल। तखन देखै छी दोसर नंबर सब। पता नहि चलल यौ पाइ गेलै कतऽ? नहि तऽ आब पता चलै छै। ई बात हमर दोस्तो के संगे भेल छल, हमर दोस्तो कहने छलै। हाँ। की भेल छल तोरा दोस्त के साथ? हमर दोस्तो एनाही कहलकै जे अननोन नंबर से फोन एलै, बात छलै चिन्ह वाला आदमी के जे ओकर चिन्ह पचिन छलै। ओहिका कहलकै पैसा आपके आपके देखो तऽ बाप एकर के पाइ पास। एलैया कि नहि हो, ई जे एला हँ। ठीक है। हाँ। तैं ने तोरा रोकने छियौ जे पाइ तोरा देखऽ दे पहिले एलु आइ। देखू ने, जल्दी से देखू ने। देखियौ ने। जते भी हमर भाई बंधु सब ई वीडियो देख रहल छी, अहाँ सब लग पहुंच रहल है, अधिक से अधिक शेयर करब आ ई सब चीज से दूर रहब। धन्यवाद। अगला वीडियो अइला और डालब कि अहाँ को सब साथे नहीं हुआ जे हमरा सब साथे भऽ रहल। आ इहो डालब हम मैथिली मे। हाँ। अगिला वीडियो के ओ कऽ दियौ जे होइ छै। धन्यवाद।